जी जी भारी छौ ये लाइट हटा हटा दियौ। लाइट हटा दो। प्रणाम नमस्कार, सब गोटे के गोर लागै छी। और आइ देख रहल छियै जे अखन जे हमरा सामने में केक छै राखल, और ई आशीष मिश्रा यूट्यूब चैनल के छै, और जाहिमे के जे छै 6 लाख सब्सक्राइबर एकर पूरा भऽ गेलै। तऽ जते भी हमर कलाकार सब छथिन सब गोटे के धन्यवाद दै छियनि। और सबसँ पहिले श्रोतागणके जे हमर वीडियो सब देखै छथिन, सबसँ पहिले जे छै हुनका सबके तहे दिलसँ धन्यवाद दै छियनि। और बारीकीसँ जे छै हम अपने कलाकार सबसँ परिचय करबबै छी। तऽ अपने जे छै एगो परिचय पूरा बतबियौ अपना बारेमे। हमरा अपने सब जानैत हैब, हमर नाम भेल अनिल श्रीवास्तव और घंटी लाल के नामसँ हमरा लोग जानैए। और हमर सौभाग्य कि हम पहिल बेर एहि चैनल पर आयल छी काज करऽके लेल, और बहुत जल्द हमर वीडियो जे छै आशीष मिश्रा यूट्यूब चैनल पर प्रस्तुत हैत, अपने सब देखब। जहिना सब चैनल पर आशीर्वाद देलहुँ हँ, हम एहि चैनलसँ जुड़लहुँ हँ, ओहू पर हमरा ओहिना आशीर्वाद और स्नेह अपन देब। आशीष मिश्रा यूट्यूब चैनल पर अहाँ पहिल बेर काम केलियै? जी जी। केहन लागल अहाँके? बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। ई सौभाग्य हमर, एहिसँ पहिनो हमरा फोन केने छलाह, लेकिन हमर आब ओकरा की कहियौ, दुर्भाग्य कहियौ या जे कहियौ, हँ हमरा लग समय नहि छल, किछु पारिवारिक उलझनके वजहसँ हम नहि आबि सकलहुँ, लेकिन एहिठाम आबिकऽ हमरा बड्ड नीक लागल। हँ सच पूछी तऽ बड्ड नीक लागल। आओर अहाँ सबके जे काज करऽके जे तरीका छै, बहुतो चैनलपर काज केलहुँ हँ, सबसँ हटि कऽ अछि। आ हिनका बता दी कि बहुत सारा हिनका फिल्म सब है और सीरियल सब में हिनका देखने हेबै। और अगला कलाकार जे छथि हमरा साथ में, हिनका सब गोटे जानैत हेबै, ललिया कुमारी। तब अपने बारे में एक बेर बता दियौ। नमस्कार दर्शक बिन, हम छी मोना सिंह उर्फ ललिया। हमर नाम भेल मोना सिंह, एना मतलब कॉमेडी में अहाँ सब ललिया के नाम से जनै छी। तऽ जहिना सब चैनल पर प्यार दुलार आशीर्वाद देने छियै, तहिना अहू चैनल पर देलियै यऽ, तहने ई 6 लाख सब्सक्राइबर पूरा भेलैए आशीष मिश्रा यूट्यूब चैनल पे। आइ हम सब पूरा टीम सहमत छी एहि चीज से, आ केक काटऽ जा रहल छी, खुशखबरी। आशीष मिश्रा यूट्यूब चैनल से लगभग अहाँ जे छै 2 साल से, जी, 1.5 साल से काम, 1 जी। साल से काम कऽ रहल छियै, हँ। केहन लागल अहाँके? जी बड नीक लागल। और अगला कलाकार छथि हमरा साथ में, देख रहल छियै, तऽ हम चाहब जे अपना बारे में एक बेर पूरा जानकारी दियौ। नमस्कार प्रणाम दर्शक बिन, हमरा तऽ सबके जानिते छियै, ओरिजिनल नाम हमर भेल गौरी राज और कॉमेडीमे शनिचरी नामसँ हम जानल जाइ छी। तऽ 1-1.5 सालसँ हम एहि चैनलपर काम करै छी, हमरा काम करिकऽ बहुत खुशी मिलैए। आओर जहिना अहाँ सब सब दिन आशीर्वाद बनेले एलहुँ हन हमरा ऊपर, ओहिना बनेने रहू पूरा हमरा टीमपर। आओर जे किछु भी छी आइ अहाँ सबके आशीर्वाद आओर प्यार दुलारसँ छी आओर अहाँ सबके सहयोगसँ छी। आओर जहिना सहयोग करैत एलहुँ हन आगे तक अहाँ सब हमर साथ नहि छोड़ब, अहाँ सब अहिना आशीर्वाद दैत रहू। आओर ज्यादा हम की कहू। देखियौ वीडियो लम्बा जरूर हेतै, पर एतऽ जे छै जते भी कलाकार छथि, हम नहि चाहै छियै जे हमर कलाकारके अहाँ सब नहि पहचानियौ। एतऽ जते भी चाहे हमरा सेट पर सब एतऽ सुपर स्टार सबके सब जानै छियै, परन्तु हमरा सेट पर किछु एखन नवका एलखिन हँ आओर किछुके जे छै अहाँ जे शुरूसँ जानै छियै। आओर अगला कलाकार जे छै हमरा साथमे देख रहल छी, तऽ अपना बारेमे एक बेर किछु जानकारी दऽ दियौ। जी हमर नाम कहियौ। अहाँ अपन हँ, नाम अपन बताइयौ, नाम, अहाँके अपन नाम की छै? केहन लागल अहाँके आशीष मिश्रा यूट्यूब चैनल पर काम कऽ कऽ? हमरा आशीष मिश्रा चैनल पर अच्छा लागल हन, एते बढ़िआँ लागल हन से भरपूर ओकर सहयोग से भऽ रहल छै ऊपर। जी और हिनका अहाँ जे छै जानैत हेबनि, किएक तऽ शुरूसँ हम जेनाकि अहाँ सबके बतेलहुँ कि किछु कलाकार जे छै हमर जे छै शुरूसँ काम कऽ रहल छथिन, तऽ हम चाहब जे अपना बारेमे एक बेर मुँहसँ जानकारी दऽ दिअ। नमस्कार दर्शनगण, हमर नाम बेबी पांडे भेल आओर अंगूरी नाम एहि चैनलके। 1 सालसँ एहि चैनलपर हम आबि रहल छी आ जाहि दिनसँ एली, आब तऽ हमरा पूरा पूरी 1 साल भऽ गेल, जाहि दिनसँ एहि चैनलपर एली ओहि दिनसँ हम अबिते रहि गेली, कहियो बाइक नहि भेली। तऽ एहि लऽ कऽ आशीष मिश्रा चैनलके अहाँ सब लाइक करबै, सब्सक्राइब करबै आ घंटीके निशान जरूर दबेबै। आ अभी देख रहल छियै केक काटि रहल छी पूरा टीमके साथमे हम, तऽ एहि लऽ कऽ जहिना प्यार दुलार दै छियै तेनाहिते सब दिन दैत रहबै। आशीष आशीर्वाद मिश्रा के बारे में कनि 2 शब्द अपना तरफ से किछु बाजऽ चाहबनि अहाँ सब? हँ किया ने बाजऽ हँ, चाहबै। तऽ दू देखियौ हमर डायरेक्टर साहब जे छथिन से ओ हमर डायरेक्टर साहब ककरो नहि सुनै छथिन, ओ खुद अपन बात रखै छथिन। आ अपन जेना हम पूरा टीम छियै, एहि टीममे कोनो अगर एकटा भेदोभाव होइ छै तऽ ओहिसँ ओ हमर डायरेक्टर साहबके कोनो फर्क नहि पड़ै छै। डायरेक्टर साहब अपना मनसँ ओ चीज करै छथिन। आ अपना अपन बात रखै छथिन, दोसरके बात नहि सुनै छथिन। एहि चीजसँ हम बहुत खुश छी। आ एतेक चैनलपर हम गेली हन, लेकिन जे प्यार दुलार हम आशीष मिश्रा चैनलपर हमरा भेटल है, आइ तक हमरा कतहु नहि मिलल छलै, जे एक सालसँ हम टिकट छी एतऽ। हर कलाकारके मिलै छनि, एहन बात नहि छै। हुनकारासँ हर कलाकार खुश छथिन, किएकि देखियौ, ई नहि कहै छियनि हमसभ कि जे मने कोनो प्रोड्यूसरके बारेमे ई नहि कहै छी, सभ प्रोड्यूसर अपना जगह सही छथिन। लेकिन एतय जे हमसभ काम करै छी, लम्बा शूटिंग रहैए हमरा सभके, लेकिन फिर भी हमरा सभमे एकता रहैए, खुश रहै छी हमसभ आओर एकदमसँ एक साथ एकजुट भऽ कऽ एहिठाम काम करै छी। बहुत अच्छा लगैए हमरा सभके। आओर अगिला कलाकार जे छै हमर साथमे छथिन रानी जी, तऽ अपना बारेमे गोर लागै छी अहाँ सबके। हमर नाम छै रानी। अहाँ सब ज़्यादा दिनसँ नहि देखबै हमरा, 2-3 महीनासँ देखत ओहि चैनलपर आशीष मिश्रापर। हम यहाँ पर काम करके हमरा बहुत अच्छा लगै छै। आ 2 जगह आर काम करले छलियै, हमरा वहाँ से अच्छा, बहुत अच्छा हमरा यहाँ पर लगै छै काम करके। आ धन्यवाद करै छियै हुनका भी। आ आइ केक काटे 6 लाख सब्सक्राइब पुरि गेलै, तऽ हमर सबके टीम है पूरा। आओर अगिला कलाकार देख रहल छै मिथिलाञ्चलके सुपरस्टार जे छथि मंगला जे कहल जाइ छथिन, तऽ मंगला जी अपना बारेमे। नमस्कार, प्रणाम। हम छी मंगला। हमरा तऽ सबगोटे चिन्हैत होब। तऽ हर चैनलपर हम काज करै छी आ इहो आशीष मिश्रा यूट्यूब चैनलपर हम लगातार काज कऽ रहल छी। हमर वीडियो अहाँ सब देखैत होबै, अधिकतर वीडियो मिलियनमे गेल हन अहीँ सबके प्यार आशीर्वादसँ। तऽ अहीँ सबके प्यार आशीर्वादसँ आइ देखियौ हमरा सबके 6 लाख सब्सक्राइबर भेलै, यानि 6 लाख सदस्य जुड़ि गेलै हमरा चैनलके माध्यमसँ। तऽ अहाँ सबके प्यार आशीर्वाद एहिठाम अगर बनल रहतै तऽ आइ 6 लाख भेलै, काल्हि जाकऽ मिलियनोमे हेतै। तऽ जहिना प्यार आशीर्वाद हमरा सबके हर चैनल पर देलहुँ, तहिना इहो चैनल पर प्यार आशीर्वाद बनेने रहियौ। तहिना मिलियनमे हेतै सब्सक्राइबर तऽ फेर हमसब एकटा मजेदार धूम धमाका पार्टी रखबै सब गोटे पूरा टीम आशीष के साथ। मिश्रा के बारे में 2 शब्द जे छै अहाँ जे छै अच्छा या बुरा जे भी छै दिल खोल के बता दू। देखियौ, हर चैनल पर हम काज केलहुँ, लेकिन हर चैनल से अलग कुछ हटि के बुझियौ यहाँ पर हमरा लागल हरेक चीजमे सब कुछमे मतलब नया लागल कुछ करैके लेल। मतलब हर चैनल पर कुछ कुछ वीडियो एडल्ट एहन तेहन उल्टा सीधा सब बनेलहुँ, लेकिन यहाँ पर कुछ अच्छा करैके मिलल, बुझलियै, हमरा बहुत नीक लागल। आओर मेन रोल मेनो रोलमे हम काज करै छी। आओर हम अहाँ सबके बता दी जे ई 6 लाख सब्सक्राइबर भेलै, हालाँकि 6 लाखसँ प्लस भेलै, 6.5 लाख भऽ गेल छै, पर 6 लाखके जे छै हमसब जश्न मना रहल छी। अहाँ सबके बता दी हमरा सबके लिए बहुत खुशीके बात छै जे ई जे 6 लाख सब्सक्राइबर भेल यऽ, सिर्फ आओर सिर्फ हमर सबके 2 लाख पहिलेसँ छलैए आओर 4 लाख जे छै लगभग जे छै 1 से 1.25 सालमे भेलैए। तऽ ई हमरा सबके लिए बहुत खुशीके बात छै। आओर हम चाहब जे एनाहिते जे छै अहाँ जे जल्द जे छै जल्द मिलियन करियौ आओर अहूसँ ज्यादा जे छै हमसब जे छै खुशी जे छै मनबियै आओर जे छै धमाकेदार पार्टी धमाकेदार करबै पार्टी हमसब। करियै। बस ओहिके लेल अहाँ सबके सहयोग चाही, हमरा सबके अहाँ सबके आशीर्वाद चाही, प्यार चाही, दुलार चाही। आओर फेर जे छै आब जे हमसब जे केक काटै छियै, आओर बस एतबे कहब जे आखिरीमे भी जे वीडियोके अहाँ सब जे छै पूरा देखल कयल करियौ। आओर जे केओ भी चैनलके सब्सक्राइब नहि केने छियै तऽ चैनलके सब गोटे सब्सक्राइब जरूर करबै। आओर अहाँ सबसँ एकटा बात बताबै छी जे हमर सबके वीडियोमे कोनो तरहके सुझाव यदि अहाँ सब देबऽ चाहै छियै तऽ अहाँ सब जे छै कमेंट बॉक्समे दऽ सकै छियै। आशीष मिश्रा यूट्यूब चैनलके अलावा जे छै आशीष मिश्रा फेसबुक पेज भी छै, जाहिमे कि अहाँ सबके बता दी जे ओकर फॉलोवर जे छै 3.5 लगभग 3.5 लाख छै भऽ गेल। तऽ ओहूमे जे छै अहाँ सब जे छै फॉलो नहि केने छियै तऽ जाकऽ फॉलो करियौ। इंस्टाग्राम पर भी अहाँ सब फॉलो कऽ सकै छियै। तऽ आइके जे छै हमसब जे छै जश्न जे छै देख रहल छी अहाँ सब तऽ करी। हँ, प्लीज। देख रहा ही बार फोटो वोटो लऽ लिअ। करीब जिनका जिनका फोटो लेबऽ के लऽ लिअ, केक कटि जायत तऽ फेर दिक्कत हो जायत। कऽ दिअ ने। आबू हाथ हाथ सबगोटा हाथ लगा। ताली के मारले? ताही के साथ जे छै अहाँ सबके जे छै मिथिला के सुपरस्टार। एक मिनट, एना नहि होइ छै, लॉक तोड़ऽ पड़ै छै। तू रिकॉर्डिंग करैत रह। ए, इधर ना, इधर ना। कैमरा ऑन में, कैमरा ऑन। एक सेकंड, एक सेकंड। केक बजा, केक बजा के। रुक जाए, रुक जाए, रुक जाए, फोटो खींचते हैं। रेडी, कैमरा, एक्शन, स्टार्ट।